घरमे रहबै तऽ ई विषय छियै, बाहर जेबै तऽ बाबुए देख लेत। एहिठमा खा लै छियै, ओकर बाद फेर चलि जेबै। हमर सुपारी जान सब बेसी प्रेम करै छै सुपारीके। कोइ के आयौ, कथी खाइ छियै? नहि कुछो, सुपारी। हे भगवान, हमर आदत भऽ गेल। हमरा जे कोनो डॉक्टरो वैद्यमे कतहु जे कहै छै नहि खो, नहि खो, तऽ हमरा डॉक्टर बा के गोली मारि दी। हे भगवान, पूरा मुंह में साट दो, टिकली साट दो सुपारी के। तऽ सटिया ला कैला अयले? हाँ। लगबे मुंह में, मुंह सटेबे तऽ नहि लगतौ, हे मुंह पर नहि पड़तौ। भगवान, कते बार कहली अहाँ के सुपारी नहीं खाओ, सुपारी नहीं खाओ। डॉक्टर लग गेल छलै ओहि दिन, पथरी भेलै किडनी में, दुनू किडनी में छोटका छोटका, सुपारिये के कारण से। दवा डॉक्टर लग गेलियै, पथरी भेलै पेट में आ खाइ छियै मुंह में, तऽ पेट के मुंह के कथी के संबंध है गाय? मुँह से खाइ छी ना आइ कि दोसर जगह से खाइ छियै? ये आँय? बड़ तोरा लोल बहरा लगल, लोल बहरी कहीं के। लोल हाँ। बहरी कहै लाउ सुपारी लाउ। सुपारी खाय में लाउ कदुआ ना सुपारी लाउ। हां सुपारी लाउ ना। देखी त। लो जेबी में देखिए। गे ये तबे है। ये तबे कथी है? नहीं नहीं खेते। देखी त, देखी। छोड़ो। के चढ़ी नहीं अगर सुपारी लागे तो ना कर छै गाय। अब पूरा मुंह हम थूका थूका हम क देबो, रह दे चारू गो। हाँ, छोड़ू छोड़ू। जहन डॉक्टर कहने नहीं खाइला तहन केला खाइत रहै छै आइ? नहीं बात खाइ छै नहि तऽ मन करै लगल छै, भोर मन से नहि दिन लगल। खाइ सुपारी तऽ। बाप रे बाप, देखी तो चोर एते एते सुपारी रखने है। मर जाबी, मर जाबी त हमरा सबके ध्यान के रखतो? तऽ आइ बेमारी से मरिए जेबे तो, तऽ मारि मारिए दै छै तऽ ओहि तोरा मारि खाइ से निका मरिए जा बेमारिए से। हमर मार से कहू मरलै आइ? ई तऽ देखियौ ओना नहि सुपारी कर सकै खाइ छी जतबे से। कह जतबे बात कर से कहि दै छियै। कथी कथी? जतबे कहै छियै। गे माय गे। तऽ मुँह कहिया आ डोका जकाँ बनि रहै छै डोकहर के बेटी, तऽ लगतौ ने मुँहमे पड़ै खाइए है। ना, खाइए बाप के करे दी सुपारी, सुपारी तऽ लऽ लेलियौ। बाप के खाइए करे तू। छी कैला खेबै तोरे मतार के करे छी खा। जमा कर से आइ के बाद सुपारी देखली तऽ ओहि सुपारी लेके मुँह मुँह देबो हम, बेसी पीट जेबो। दुइए गो टुकड़ी देना गे, दुइए छोड़ि गो, देबै। दुइए गो ले ना, दुइ टा ले ना। हे लोढ़ी लऽ कऽ मारल लोरी कथी मारू ना अभी। अपने धर्म नाश होतो, लोह पाथर लऽ कऽ लोग घर पर आके मारल या। हाँ समधी जी जी। हेलो। हाँ हाँ। वाह, ककरा से बतियात रहै छा? समधी से बात करै छलियै। रुक ने एक मिनट। अच्छा हेतै, लिए रखू, हम बाद में फोन करै जी। हेलो। लिअ बात करिए तू। कते तहु बतियात रहै छा, जतबे कह ततबे बात पूछे। सुन न, देखी ना मुँह से हौ, इनका सुपारी देना दूटा। दाइ। दू टुक सुपारी देना हौ। एते मुंह में धने छै, मुंहे तुहे पड़ै छै तोरा दिमाग। सज गेलै। आ देख त, आ हाय हाय, देख न तू ही कर। दोनो घुरा ए बाप। सुन न, सुन। रे रे, ई की गली देखी दी पूरा भरि मुंह तऽ मुंह में शरीर में रह लगा देलक। दांत है चार धूर में एगो कह तऽ कथी करे, बीच बाटे निकलि जाई। सुन, सुपारी दह न। अरे कोना दै छियै तऽ ओना अमल लागि जाए तऽ हमरा दिमाग घूमऽ लगे, हमरा ओकरा मने नहि। आँय? अरे कथी दै छै सुपारी? अरे तऽ जिद करे हो तऽ कथी करियौ? एकरा डॉक्टर मना के नहीं खाइ ले सुपारी। सुपारी आँय? खा कऽ एतटा के भेल छियै अखनी। आइ डॉक्टर कहते हम छोड़ि देबै। नहीं दागा पथरी भऽ गेल है। पत्नी भगलै? हाँ। रे बौआ, नहि को सुपारी रो। अहाँ कतऽ है पाथर टोभत है, कतौ पाथर रो ने तऽ ऑपरेशन कऽ के निकालतौ, बुझलक ने? दादा, हमरा पेट नेहेबे ने करे, कखनो काल का कनी का दर्द करे, देखो मतलब नहीं, नहीं, कखनो सुबह- कऽ देतै। जो भने कहि देलक सुबह। सुति के उठे ना तब तऽ मुंह में धेने रहे। रे तू तऽ हमरो बाप बुझै छी, हम तऽ खाइते खाइते तू ओते केना खा? हाँ। देखा, कोनो दारू थोड़बे है जे तोरा इज्जत घटे? अरे दारू से खराब चीज है वो, तोरा नहीं बुझल। सुपारी अतरी में जाके बैस जेतौ। सुपारी आब सब केहन केहन कहबै का गेलै तऽ ई बुढ़वा कहबै का। है, दिमाग खराब नहीं कर, जो हमर जो। लाबा नहीं के उठगा तो कैला बीच में चलि एलही रा? सुपारी आ सुपारी खाती तऽ घर वाली सत्ते पिटाई खाइ छै, तैयो नहीं इसका छूटे है। पिटाइ खाइ छी हम तऽ छोड़ब कतबो। देखियौ हे, कतबो चाहै छियै जे छूटि जाय, छूट हमहूँ चाहैत रहै जे छूटि जाय, नहि खाइ, लेकिन की करू, केना ने केना माथा घूमऽ लगै एकरा। कथी कतऽ भेटतै, कतऽ भेटतै, जाकऽ मोलो ककरोसँ माँगिओ कऽ खाइ पड़ै। अखनी एते छलियै मंगने, छीन लेलकै या मौगी। जो नहीं देबो हम, जो जो। लाबऽ ने। फेर कहि देलियै एक बार जी, जो बाबू। सुनै छी आँय? कहा नहीं से नहीं तो घर वाली के कहि देबू सुपारी। जाके तू कहि जो। कहिए ना। भौजा के कहि दे जो। सारा तत मार मारबो अखन तम थुथना बराबर कर। हमे तारी ए, ठीके से कहै छौ, देबो। उल्टे ओकरा मारी जा। गे दैया, गे दैया, गे सुपारी ककरो से मंगे छै तऽ नहि दैया। ओ बाप, हमरा मन केना दिन करे, की करू? दोकानो में कता जा डबो कौड़ी नो हमरा सुपारी बेच रहे, हमरा मन घूमन लगे। बाबू की करमो बिलग में तो सुपारी। बाबा हमरा जाइ छियै चोरा के मोगिलक से सुपारी खा लेबै, कनिका मन शांत भऽ जेतै। एकाएक नहि होतै छोड़ल, 2 टाका देतै तब ना। पहिले जाते जाते सुपारी खा लै छलियै। घरे नहीं सुपारी नहीं खेलिए से मन केना दिन करिए। चोरा के चुपे चापे सुपारी जाइ छै चोरा ले। पहले मुंह तो देखिए ने के जे आवे अरे रुक ए मर ते है हेलो रा बीबी कथी कनी आ रुको पहले चोर तो है बुझा लिया, पहला मुंह से देखा ना। पहले धुलाई तहन छोड़ देना बाबूजी आखर चोरी कर चोरी कर चोरी हमरा चोरी चोरी करबे हमरा घरे आई हमरा घर चोरे टुनकी वाला दिन दहाड़ को चोरी केलके आय। ए देखो ना के जे पहले चोर के चिन्ह मुंह तब ने मुंह गार ना। अरे बाप अरे इधर लडुआ है। याओ हे भगवान कहत कहै छलिए तोरा सब के छौरा के बेटा ने पीट देलकै। ये तो जैसे बचे के लेने छलिए मुंह में कथी गुड़ ठोसने छलिए केना बजती है मुंह में एक भर मुंह छले सोपार आई सब लतिया देलके बढ़िया से पूरा हर पदर तोड़ देलके। और नहीं पता मरी ये देती खत्म कर दी तो मर्डर। सुपारी खाऊ का कहीं का कोई शौक से नहीं जाई कतो चोरी करला आ कोई नहीं इने को चाहे हम खेबे करब। आब अमर लागि गेल अमर लागि गेल त कतबो काट के फेंक देबा तैयो हमरा दूध बाबूजी कतनो अमल लागतै त शरीर के नुकसान हेतै त आदमी छोड़तै कि नहीं छोड़तै? छोड़ पड़तै ना हमरा ये नहीं मांगे। अहाँ के बीड़ी के अमल छलै, अहाँ के टीवी भेलै, तखन अहाँ छोड़ले कि नहीं छोड़ले? अखन ठीक छी कि नहीं छी? अखन ठीक छी कनिया। से तो चोरवा के समझाबै छी, जी जान रहतै तहन ना। देख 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 ना देख ना देख ना मुंह सुपारी दे के ए ना कहला कर जाओ सुपारी फेंक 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 सुपारी। एक बाजी गेल छले बाऊ से मंगला सुपारी हमरा झौरा कहल दे डॉक्टर कहले जे नहीं देले कनिया कहल के नहीं देले मंगनी का मार खा मंगनी के गीत बेसी बबजेटी जम्बी तो है बबजेटी। आई के बाद तुम्हारी तुम्हारी बंद कर मुंह में के फेंकू पहले नहीं खे मुंह में के फेंकू नहीं मुंह में के फेंकू। कनिका कर मुंड मुंड आराम लगा रह दे ना कनिका का गे my गे बाबूजी हम नहीं समझावा सकै छी एकरा। हेलो आराम कर दो हम तुरंत। हेलो अपने कहिए फेंका फेंक देलिए त मुंह में कहलिए फेंकेला आई ला हट पूरे देश शरीर सत्यानाश कर दे अक्षर बात छोटा दबा आरो फेंकिया देखी दा नहीं ये सरवा कहे का आज के बाद जे खैले नहीं तो नीक नहीं होते हम कह देलिए। ई घर में सुपारी आब ही के नहीं चाहे बाबूजी हम कह देलिए। अच्छा ठीक चले हम सब लिखबै से अहू के कह देलिए। हम का खाइ छियै? आई डॉक्टर ले जाके वीडियो एक्सरे कराबे पड़तै केहन केहन करा लेबै हम ककरो खाइ देखै छी हमरा मूड खराब भ जाय। हां हां घर में नहीं ऐसे चलो पानी पीऊ तो पथरी है चलो पानी पी ले चलो तो सुपारी खेते पानी पीना याद रहे।